अपना मिथिलाञ्चलमे सौराठ सभा गाछीमे यज्ञ भऽ रहल छै आओर अहाँ सब अइयौ आओर मेलाके आनन्द लिअ, पूजा पाठ सेहो करू, सएह ने यौ। अच्छा बाबा, यहाँ जे यज्ञ भऽ रहल छै, कोन भगवान के यज्ञ भऽ रहल छै? श्री चंड अथी ई छै माँ चंडी महायज्ञ। माँ चंडी महायज्ञ ने। चलू चलू, बहुत बहुत धन्यवाद अहाँके। तऽ हम चिन्है छी बाबाके, हम परिचय छियनि, सौराठेके छथिन सएह ने? मन्दिर पर रातिमे भेंट भेलहुँ, आरती हमसब लेली। ठीक छै। हाँ तो गाइस, यहाँ जो यज्ञ हो रही है, कौन सी यज्ञ हो रही है, थोड़ा बाबा से मुलाकात किए हैं तो पूछते हैं बाबा से। बाबा, यहाँ कौन सा यज्ञ हो रहा है? यहाँ महाशक्ति यज्ञ हो रहा है। कौन सा भगवान का हुआ? दुर्गा जी का। माँ दुर्गा का? जी। चलिए, बहुत बहुत धन्यवाद बाबा। आपका नाम क्या हुआ? रुपेश कुमार गोस्वामी। ठीक है, ठीक है। घर कहाँ हुआ बाबा? बेगूसराय जिला। चलिए, बहुत अच्छी बात है, बाबा से हम बात किए। ठीक है बाबा, हर हर महादेव। ठीक है दोस्तों, यहाँ सुनते किए हैं, बाबा जो बोले हैं यज्ञ क्या चीज़ का हो रहा है, तो माँ दुर्गा का यज्ञ हो रहा है। तो आप लोग भी आइए इस यज्ञ में और पुण्य का भागी बनिए और चलते रहिए आगे। हेलो गाइस, तऽ सबसे बड़का बजरंग बली एतै छै बनल, जे देख लियौ। देख लियौ और अहाँ सब गोर लाग लिअ, प्रणाम कऽ लिअ। अपना मिथिलाञ्चलमे सौराठ सभा गाछीमे यज्ञ भऽ रहल छै और अहाँ सब अइयौ और मेलाके आनन्द लिअ, पूजा पाठ सेहो करू, सएह ने यौ? तऽ हमर पंडितो जी आर छथिन, पूजा पाठ और सबके सहयोगमे लागल छथिन, तऽ हुनको लेल बहुत बहुत धन्यवाद सएह कहऽ चाहबनि। की अमित जी? हाँ, एकदम बिल्कुल। कतौ यज्ञ के आनंद लिअ और यज्ञ अनुष्ठान में शामिल हो और भाग्य के एगो जे पुण्य बनू, छै पूजा के पूजा में सहयोग करियौ, अइयौ, सएह सब कहबै। और रमन, अहाँ की कहै छियै फ्रेंड लोकके? वही हम कहै चाहै छी, आउ, एन्जॉय लिअ, देखू। आ पूजो करू। बहुत भारी। एहिमे पूजा करू आ बाकी एन्जॉय ओहि कात जाउ, झूला पर झूलू की। ओहो सीन देखा दै छी। सोनू कहाँ भाई चले यौ? ओ सोनू, आओ ना, कम से कम फोटो तो खिंचा लूँ। दोस्तों, ये सोनू हमारा जो है सो शर्मिला है, थोड़ा इधर उधर भटक जाता है ना। अमित जी, कहियो कुछ, की कहबै अहाँ जे है से कैला भऽ गेल छै सोनू? भऽ गेलै पूजा पाठ? हँ, भऽ गेलै। अहाँ सबके भऽ गेल? भेलै की, देखबे केलिए। तऽ अमित जी, ब्लॉग के लास्ट कयल जाए। ब्लॉग के लास्ट करू और अहाँ सब जतेक सब्सक्राइब करबै, ओतेक हमरा सबके हौसला बनतै और लाइक, कमेंट, फॉलो करू और सब्सक्राइब कए के जेबै। हाँ, ओना नहि thank you. जेबै। धन्यवाद। और अपना अपना दोस्त में शेयर सेहो कऽ देबै, सएह ने? हाँ, जतेक अहाँ सबके फ्रेंड लिस्ट में यऽ, सब केओ के शेयर कऽ के आउ और ई यज्ञ और पूजा अनुष्ठान में शामिल हो और ई पुण्य के भागी बनू। व्हाट्सएप जे ग्रुप है, ओहि ग्रुप में भेज दियौ ई वीडियो, सएह ने यौ? एकदम एकदम। अपना अपना व्हाट्सएप स्टेटस पर सेहो लगा लू जे ई वीडियो कनि आगे तक बढ़े और हमर चैनल भी आगे बढ़े। अभी के लिए